गर्मी सँगे सँगे अखन देखल जाय तऽ मध्य प्रदेशके राजनीतिकमे अखन सेहो जे छै से एकदम सरगर्मी छा चुकल अछि। खास कऽ कऽ अखन पूरे देखल जाय, अगर संघके बात करी, प्रदेशके बात करी अखन तऽ सरकार कतहु ने कतहु अखनो देखऽमे लागि रहल अस्थिरके अवस्थामे। आ खास कऽ कऽ जे अखन जे मध्य प्रदेशमे बजटके लऽ कऽ अखन एकदम जे छै से प्रतिपक्षी दल सब अखन जे ओहि दिन जेनाकि प्रदेश सभामे सेहो जे छै से सदन चलैत बखत जे छै से ओसब किछु काल अवरोध सेहो कयने छलखिन, विरोध सेहो कयने छलखिन। खास कऽ कऽ पत्रकार सम्मेलन सेहो केलखिन हँ ओसब। आ पत्रकार सम्मेलनमे सेहो जे एहिठाम मध्य प्रदेशके जे अखन मुख्यमन्त्री छथिन कृष्णा कुमार यादव जी, हुनका प्रति जे छै से अखन ओसब एकदम अपन आक्रोश जे पोखि रहल छथिन कि ई बजट जे छै से कोनो खालके एकटा बजट नहि छै। बजटके लऽ कऽ सङ्गे जे अखन खास कऽ कऽ जे अखन मध्य प्रदेशमे जसपा नेपालके जे नहि छथिन अखन सरकारमे, आ खास कऽ कऽ अखन सङ्गोमे हुनका सबके जे छै से पूर्ण रूपसँ अखन ओसब नहि छथिन। हँ, ताहि दुआरे ओसब अखन जे साइड भऽ कऽ कोन रूपसँ अखन जे सङ्घ सरकारके सेहो देख रहल छथिन, हुनकर से दिनके काजके कोन रूपेण लऽ रहल छथिन, तऽ हमसब एहिके समग्रमे अखन बातचीत करब। हमरा सबके बातचीत करऽके लेल छथि मध्य प्रदेश सभाके सदस्य मान्य उपेन्द्र महतो जी। हुनका पर एक कार्यक्रममे हमसब स्वागत करब, विशेष बातचीत करब। अपनेके स्वागत छै मान्य जी। धन्यवाद। अखन जे अपने सब ई खास कऽ कऽ बजटके लऽ कऽ ओहि दिन सदन सेहो अपने सब अवरोध कयने छलियै, आ खास कऽ कऽ पत्रकार सम्मेलन सेहो अपने सब करा चुकलियै, तऽ ई बजट प्रति जे अपने सबके अखन जे विरोध किया? देखू, सबसे पहिले तऽ की हइ कि संघीयता देशमे अयलै, 7 गो प्रदेश हइ आओर हमरा सबके बुझाइए कि संघीयता कार्यान्वयन करैके लेल मुख्य जिम्मेवारी मधेशे प्रदेशके, गार्जियनके रूपमे भूमिका निर्वाह करैके मधेश प्रदेशके हइ। आओर आइ ई कृष्ण यादव जीके सरकार जे बनलैए, ओ सरकार जे बजट लायल हइ, ओ बजटके भीतर जाके देखबै तऽ भद्रगोल बजट हइ। कोनो हिसाबसँ संघीयताके मर्मपर ओ आधारित नहि हइ। अब लास्ट ईयरके बजट देखबै तऽ 46 अरबके लगभग बजट रहै। सरकार कहलकै हमरा पास पैसा नहि, तऽ 20% खर्च कटौती कलकै हरेक शीर्षकमे। अहाँके 46 अरबके पैसा लास्ट ईयर नहि पहुँचलक, अमृतारी अहाँ 49 अरबके बजट लायल छी, तऽ ओहने अहाँके बुझा रहल कि बजट कार्यान्वयन नहि होतै, पैसाके अहाँके अभाव होतै। तकरा बाद अहाँ बजटमे जे रेड बुक पास होइ छै, ओहिमे 20 लाख 25 लाख कोनो योजना चाही 1000 योजनामे रहै छै। ओकरा अहाँ बहुवर्षीय स्वीकृत कऽ कऽ के 3-3 अरब, 4-4 अरब एखन गो एके गो अपना क्षेत्रमे रौतहटमे ले जेबै तऽ बस बजट हमसभ कहै छी कि समानुपातिक हिसाबसँ सभे क्षेत्रमे सभे जिलामे जाइके चाही। लेकिन अहाँ एना बहुवर्षीय हिसाबसँ बजट ले जाइत जेबै तऽ भविष्यमे तऽ आबैवला सरकार पास पैसे नहि रहतै। ई बहुवर्षीयमे पैसा धरि धरि चल जेतै। आओर योजना सब जे आयल हइ बड़ा, बजटसँ पहिले कहलकै कि 1 करोड़सँ कम हम योजना नहि लायब। 1 करोड़के योजना छोड़िके 10 लाख, 20 लाख, 25 लाख, 30 लाखके योजना लायल हइ। 1 करोड़के किछु योजना लायल हइ, ओहूमे अलग अलग प्रकृतिके, जैसे पुल निर्माण, सड़क निर्माण, इसकुल निर्माण, ई अलग अलग प्रकृतिके योजना एके जगह रख देलै। ओतने न, अलग अलग जिलाके योजना एके ठाम रख देलै, तऽ ई कार्यान्वयन केना होतै? तऽ दोसर बात की हइ कि बजट कार्यान्वयन करैके लेल हरेक मन्त्रालयके विकास कार्यालय सब हरेक जिलामे, कोनो दूगो जिला मिलाके अहाँ बजट सब सब मन्त्रालयमे धऽ देल, तऽ मन्त्रालय तऽ सुपरिवेक्षण करै छै, सुशासन कायम करै छै। बजट अपने चलाबे लगतै मन्त्रालय तऽ एकर अर्थ की भेलै? एकर अर्थ की भेलै कि अहाँके यूनिट या तऽ यूनिट हटा दियौ, मन्त्रालय सब कार्यान्वयन करू, तऽ पूरा पूर्ण रूपसँ बजट बनाके मन्त्रालय भी खुद भ्रष्टाचारमे लिप्त हइ, ई सब देखाइ दै छै। अखन ओ ओ बजट अपना क्षेत्रमे लऽ कऽ जाइ छथिन, ओहि प्रति अपनेके मतलब विरोध छै कि ई बजटे कोनो खालके नहि भेलै, बजट कम होलै, ओहि प्रति अपनेके विरोध छै? देखू, की हइ कि समानुपातिक हिसाबसँ सभे क्षेत्रमे बजट जाइके चाही आओर बजट कार्यान्वयन करैके लेल अहाँके बहुवर्षीय योजना सब, जैसे मध्य प्रदेश गौरवके योजना सब हरेक जिलामे हरेक क्षेत्रमे होइके चाही। तऽ अहाँ सभे बजट एकेगो जिलामे ले लियै, एहिपर तऽ हमसभके आपत्ति छिते हइ। लेकिन अहाँके जे बजट आयल हइ, ओ बजटमे कहीँ कोनो हिसाबसँ ई संघीयता मजबूत होतै, संघीयता अगाडि बढ़तै, ओहिपर नहि दिखाइ दै छै। अखन अपने सब सरकारमे रहितियै तऽ इहे बजट नीक रहितै। सरकारमे नहि छी तऽ अखन अपने सब जे छै से अखन आनाकानी कऽ रहल छियै, विरोध कऽ रहल छियै। वएह सरकारमे रहै छलियै तऽ सब किछु नहियो सोहावला चीज, नहियो नीक लागऽवला चीज अपने सबके नीक लगै छलै, से किया? देखू अहाँ, हम दोसरा कार्यकालके लेल निर्वाचित छी, लगभग ई 8वां 9वां बजट है। तऽ अहाँ ध्यान देबै, पहिला कार्यकालमे सिर्फ मधेशवादी दलके यहाँ सरकार रहै, कहियो सरकारके बजट विवादित नहि भेलै। कांग्रेस, एमाले, माओवादी तैयो रही प्रतिपक्षमे, लेकिन तैया हमसब सबके समेटके समावेशी हिसाबसँ, समानुपातिक हिसाबसँ सभे जगह बजट देली। तऽ पहिले हमनी सबके टाइममे विवाद न भेलै, अभी विवाद भेलै। एकर मतलब ई है कि ओकनी सबके बजटमे कुछ त्रुटि है और ओहने संघीयता पर आक्रमण हो रहलै विभिन्न जगह से। आइ मध्य प्रदेशके एगो उदाहरण प्रस्तुत करैके चाही, लेकिन कृषि यादव नेतृत्व ओहिमे फेल भए गेलै, एहि अवसरके उपयोग न करि सकलै। जखन अपने सबके सरकार जे बनल छलै, ओहू समयमे जे तरीकासँ एकटा जे एहिठामके जनताके अपेक्षा रहै, अपेक्षित छलखिन, ओहि तरीकासँ ओसब लाभ नहि लऽ सकलकै। हुनका सबके कतहु ने कतहु जाकऽ जे आइ आत्मबल कमजोर भेलै, अहाँ सबके जे नहि कऽ सकलियै, आइ ओहि लऽ कऽ जे अपने सब 25 तऽ 30 वर्षसँ कही तऽ 30 वर्ष कथी, 35 36 वर्ष तक जे छै से अपने सबके जनता विश्वास केलकै, खास कऽ कऽ 20 साल विशेष अपने सबके। लेकिन आइ ओ चीज नहि पूरा भेलाके कारणसँ तब ने आइ अहाँके शायद जे नया मतलब पार्टी, नया परिवर्तन जे आइ मतलब जनता चुनलकै यऽ, से अपनहो सबसँ तऽ अपेक्षित नहि पूरा हो सकलै हुनका सबके ने। देखू, सबसँ पहिले की है कि आदमीके जतेक क्षमता शक्ति रहै छै ओ उतने प्रदर्शन करै छै। मधेशवादी दलके आइ तक कतेक वोट देलकै, एक बार अन्दाज करू तऽ विगतमे 2063 62 63 साल तक एक एगो पार्टी रहै, नेपाल सद्भावना पार्टी, 3% से कहियो वोट फाजिल न पड़लै। तऽ अहाँ 3%, जतेक हमरा क्षमता रहतै ओतने ने लड़बै। अहाँ 3 गो 5 गो सीट दै छियै तऽ ओहिसँ कथी होतै? तकरा बाद अहाँके 63 64मे कुछ सीट बढ़लै, लेकिन सीट बढ़लै ओहि हिसाबसँ पूर्ण रूपसँ तऽ नहि कहब, लेकिन बहुत उपलब्धि मधेशके भेटलै। आइ संघीयता ओहि कारणसँ भेटल है, नागरिकता समस्या कुछ हद तक लगभग ओहिसँ समाधान भेलै, समावेशी समानुपातिक प्रतिनिधित्व ओहिसँ भेलै, आरक्षण भेलै, भाषाके वेशभूषाके मान्यता भेटल है। तऽ ई सब न भेटल से बात नहि, लेकिन हमसब किस्ता किस्तामे भेटलै तऽ बुझाइ कि कुछो न देलकै। हमनी सबके जतेक जनता मत देले रहै ओहिसँ बेसी उपलब्धि हमसब कैले छी। आओर एगो मिस्टेक कहाँ भेलै तऽ हमनी सबके क्षमता कम रहै, तऽ हमनी सब की करी कि कभी कांग्रेस जोड़े मिलके ओकरासँ कुछ अवसर, कुछ मांग सब पूरा करै, कभी एमाले जोड़े, तऽ हमसब कांग्रेस एमाले से फरक न देखे सकली, ताहिके लेल ओकरे साथ हमहूँ सब अमृतधारीके दुर्दशामे गेली। कि ई कही सब तक अपने सब सरकारमे छलै तब तक ठीक छलै, सरकारसँ अपने सबके जे बाहर कऽ देल गेलै ताहिके कारणसँ जे छै से ई आक्रोश अखन पोखि रहल छी? न, की है कि आक्रोश पोखे से बात से पहिले पत्रकार सम्मेलन भेलै तऽ ओहिमे देखले छी, हमसब पूरा प्रमाण समेत कह रहल छी। ई कारण से यदि हम अहाँ से पूछी कि जे जे हम बतैली वहाँ कहीं बता दू कि हाँ, एहि कारण से न प्रॉब्लम होतै। सबसे बड़ा तऽ हम कहली ने, 46 अरबके बजट अहाँ चलाबी न सकली, आमदनीके स्रोत कोइ बढ़ल न है, अहाँ 49 अरबके बजट लबै छी तऽ ओहने ही कार्बनमे न जेतै ने। तऽ संघीयताके लेल हमसब लड़ल छी तऽ दर्द तऽ हमनी सबके है ने, ओकनी सबके तऽ ओहने अनवांटेड बेबी लेकिन आयले कांग्रेस, एमाले, माओवादी। ई विगतके ये देखबै कि सरकारमे पालो पालो करके सब प्रधानमंत्री बनलै, प्रधानमंत्री बनलै। तऽ ओहि टाइममे यदि ई सब ईमानदारी पूर्ण रहती तऽ मधेशके मांग सब जो संविधानमे देल अधिकार सब ओकरा तऽ देबेके चाही, न देलकै। ताहिके लेल आइ हमनी सबके डाउट लगे कि कांग्रेस, एमाले, माओवादी शायद हमसब सरकारमे साथे रहली ने, तऽ हमनी सबके बाहर कहलकै, एहि लेल कहलकै कि संघीयताके फेल कराबेमे ई सब रहत तब तऽ न मानत, ताहिके लेल ई सबके बाहर कऽ दै छै। ओसब अपना मनमानी ढङ्गसँ संघीयताके विरोधमे प्रमुख कऽ के मुख्यमंत्री पूर्ण रूपसँ संघीयता विरुद्ध चरित्र देखा रहल है। अपने सब अखन मधेश मुद्दाके लऽ कऽ बात उठबै छी, जखन किछु अपने अहाँ सब पर आइ मतलब पड़ै छै तकर बाद मधेसीके मुद्दा, मधेश जनताके बारेमे सोचै सकै, लेकिन मधेशके नेता आगाँ जखन गेलै तब मधेशके मुद्दे सब तऽ छोड़ि देलकै। मधेशके मुद्दा तकर बाद फेर तकर बाद सेरा जाइ छै। देखू, मधेशके मुद्दा कहियो नहि छोड़लकै। हम बार बार कह रहल छी, जतेक हमरा क्षमता देबै ओही हिसाबसँ आइ नागरिकता समस्यासँ लेके जतेक समस्या सब है, ई तऽ मधेशवादी दलके ही योगदान है ने। और कहीं न कहीं हमसब बार्गेनिंग कऽ के होइ चाहे कुछो, कांग्रेस एमाले जोड़े कभी मिलके, कभी माओवादी जोड़े मिलके हमसब बार्गेनिंग कऽ के ई लेली। पूर्ण रूपसँ हमनी सबके जैसे अभी बालेन सरकार, लेकिन 2/3के हमनीके बहुमत देले रहती तऽ हमसब एके बारेमे कऽ देती। तऽ हमनी सबके जतेक क्षमता देलकै ओहि हिसाबसँ हमसब काम करैके प्रयास केली। एके गो हमनी सब कह रहल छी बार बार मिस्टेक की भेल कि कांग्रेस, एमाले, माओवादी से फरक हमसब न देखाइ सकली। मान्य जी, जेनाकि जन लोकपाल के मतलब जे नियुक्तिके लऽ कऽ, लोक सेवा आयोगके लऽ कऽ नियुक्तिके लऽ कऽ जे एक बेर अपने सब सदन अवरोध केलियै, तकर बाद फेरसँ जे छै से अपने सब दोबारा ओहि बातके मतलब चर्चे छोड़ि देलियै, तकर बाद कोनो मतलब आगे नहि भेलै। ओतबे नहि, एतऽ तक लए छलै जे प्रदेश सभाके बाहरमे जे अपने सबके प्रतिपक्ष आओर सत्तारूढ़के बीचमे मतलब तछार मछार सेहो भए गेलै, तेहने अवस्था रहै। से फेर किया आगाँ किया नहि फेर ई बातके लऽ कऽ अथी केलियै? देखो की भेलै कि सबसे पहिले तऽ हमसब मांग उठैली। मांग उठेलाके बाद या तऽ सरकार हमनी से वार्ता करतै, सरकार हमनी सबके वार्ता करे न होलै। न अयलाके बाद संसद खुललै। संसदमे एगो हमसब संघीयता पक्षधर लोग होइके लेल भी हमसब ओकरा बजट अवरुद्ध न कैली। हमसब कहलियै ठीके है, एगो संघीयता ई तऽ बादमे भी लड़ल जेतै से कहके। और ई कोनो भी आदमी, हम आइ अहाँके मीडिया मार्फत हम नया जे वकीलके पढ़ाइ सब पढ़ रहलै ओ साथी सबके कहै चाहै छी, अहाँ कोनो आदमी एगो जाके मुद्दा दे देबै ने तऽ ओहने खारिज हो जेतै, कैले कानून विपरीत है। तऽ अहाँ कभी अहाँ ने कैला दै छियै? तऽ हमसब तऽ भाइ राजनीति करै छियै, संसदमे लड़ाइ करबै, लड़ाइ करबै, ओ तऽ कोनो भी मुद्दा दे देतै तऽ हो जेतै, ओ खारिज होइए जेतै। तऽ सरकार वार्ते न करतै तऽ ओहिके लेल तऽ हमरा तऽ एके गो जगह है, ओ संसद। तऽ ओ संसद जहिया खुलतै ताहि हिसाबसँ हमसब बजट लायब। लेकिन बजटोमे त्रुटि त्रुटि अयलै, ताहिके लेल बाध्य होके हमसब कोनो चाहना से हमहूँ सब बुझि रहल छी कि मध्य प्रदेश पे सबके नजर है, लेकिन ई बजट यदि यही रूपमे कार्यान्वयनमे जतै तऽ संघीयता धरापमे पड़ जेतै। अब जेनाकि अखन जे एकटा परिवर्तनके सरकार कही, नया सरकार कही, राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीके सरकारके अखन अहाँ सब कोन रूपमे वाच कर रहल छी अथवा देख रहल छी? देखो सबसे पहिले की है कि जनता के चाहना हिसाब से नया सरकार बनलै। हम पहिले भी कहली कांग्रेस एमाले माओवादी के साथ हमसब भी फर्क न दिखाई सकली, ताहि लेल नया सरकार बनलै। लेकिन नया सरकारके भी गतिविधि अभी तक देखबै तऽ फर्क न दिखाई देलकै। अहाँके एगो प्रधानमंत्री संसदेमे न बोलतै, अहाँ अभी हमरा से आयल छी इंटरव्यू ले, हम बोलबे न करबै तऽ की होतै? तऽ बोलेके जनताके जवाब चाही, कैला कि जनता डायरेक्ट तऽ न पूछ सकै छै, ताहि लेल ओ प्रदेश प्रतिनिधि सभा सदस्यके मार्फत ही संसदमे बात रखतै। सरकार जवाब न देतै। प्रतिशोधके राजनीति, प्रतिशोधके अहाँ एगो देखबै पाकिस्तानमे जनरल देखल गेल है, एगो प्रधानमंत्री बनै छै, दोसर प्रधानमंत्री होइ छै तऽ पहिलकाके थुनै छै। तऽ ई जे रास्ता बना रहल है ओही रास्ता पर एकरा बिहान जायके पड़तै। ई नया प्रतिशोधके राजनीति अब नेपालमे शुरू कऽ देलकै। आइ 5 बरस एकर लहर रहतै, 10 बरस रहतै, 15 बरस। अपने के कोइला लागि रहल छै प्रतिशोधके राजनीति छै? खास कऽ कऽ जे बाजऽके बात अपने कहलियै जे अखन प्रधानमंत्री बाजि नहि रहल छै, कि एहिसँ विगतके जे छै से परिणामके कारणसँ ई अवस्था एलै? अपनहुके पार्टी एकटा सङ्गमे जे छै सीट नहि लाबऽ सकलकै, शायद अपने सब आगे कहि देने छलै, शायद अपने सबसँ मतलब जनता असन्तुष्ट छलै। खास कऽ कऽ जे प्रधानमंत्री बाजि कऽ तऽ मतलब जरूरी नहि छै कि बाजहीटा पड़तै, मतलब बजबे करतै तऽ मात्रे खाली की कहै छै काज कऽ सकै छै, साइलेंट रूपसँ कऽ सकै छै। से दिनमे की उपलब्धि बुझलियै? न संसदमे तऽ बोलेके पड़तै ने, जनताके अहाँ जवाबे न देबै, हम की कर रहल छी से रहस्यमय तरीकासँ रहबै, एगो प्रधानमंत्री देशके बोलबे न करतै, ई शोभनीय न भेलै। दोसर बात की है कि अहाँ केकरो पर कार्रवाई करै छी, ठीक है गलत कैले कार्रवाई करू, अहाँ जतेक कार्रवाई करी सब अदालत से छोड़ रहल, एकर मतलब अहाँ प्रक्रिया न मिला रहल छी। प्रक्रिया मिलाके कार्रवाई होइके चाही जे गलत कैले सब पर, लेकिन प्रक्रिया मिलाके करू। आइ एगो चीज बताउ तऽ संसदमे पहिले की रहलै, केकरो पर भ्रष्टाचारके चाहे कोनो मुद्दा लागि जेतै तऽ ओकर संसद पद निलम्बन हो जाइत रहलै, ओ कानूने हटा देलकै। बिहान के दिनमे तऽ ओ भ्रष्टाचार रोकतै कि अब फ्री कऽ देलकै कि आप भ्रष्टाचार करू आप चुनाव लड़ू, ई तऽ फ्री कऽ देलकै ने। ई तऽ मान लू टाइट करैके हिसाबसँ उल्टे खोल देलकै, अब भ्रष्टाचार करैके लेल रास्ता खोल देलकै। तऽ माने जे ई बात अपना तरफसँ अपने से बाजि रहल छी, कियाक तऽ जनता अखनो हुनका एतेक चीज केलाके बाद भी अखनो जनता हुनका सपोर्टेमे छै, जनता हुनके मतलब देख रहल छी कि जनता प्रति मतलब एकदम हुनका प्रति क्रेज छै जनताके। तो की है कि अभी 5 साल के ई सरकार है, अभी 100 दिनमे हमसब एकर आकलन कऽ लेबै से बात न है। हमहूँ सब एगो आशा लेके बैठल छी, और हमनी सबके सबसे बड़का खुशी की है कि भले कोनो पार्टी से हो, लेकिन हमसब जब से मधेशवादी राजनीति शुरू कैली, मधेसी प्रधानमंत्री बनने के चाही, हमसब सब दिन से आवाज़ उठैली। लेकिन मधेसी प्रधानमंत्री बनला के बाद अब मधेश के उ प्रधानमंत्री यदि परफॉर्मेंस देतै तऽ मधेश के नाम होतै, ताहि लेल हमसब आशावादी छी। लेकिन ई 100 दिनमे जाहि हिसाबसँ सरकारके अभी तक अपने बचावमे, अपने घेराबन्दीमे पड़ैके अवस्था देख रहल छै। अब देखियौ ने, ओकरा खुद पार्टीके माननीय संसदमे बोले लगली, विरोध करे लगली, तऽ हम तऽ प्रतिपक्षी चाहे विपक्षमे छी, तऽ हमसब तऽ बोलबे करबै ने। मान्य जी, जेनाकि प्रधानमन्त्री के जे रहै बीचमे, खास कऽ कऽ जे कोनो बात अखन छै राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीके, तऽ विशेष जाइ छै उनके मतलब आलोचना होबऽ लगै छै प्रधानमन्त्री बालेन शाहके। ओहि दिन जे हुनका सबके जे राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीके जे प्रथम महाधिवेशन छलै, ओहिके क्रममे जे छै से अपनेके प्रतिवेदन जे छै से आयल, ओहिमे कहल गेल छै कि प्रदेशके पुनर्संरचना, स्थानीय तहके कटौती आ खास कऽ कऽ प्रदेश सभाके खारिज करऽके बात छलै। कि वास्तवमे ई चीज भेलासँ मतलब आ संहिता प्रति जे खतरा कहि रहल छै, कि वास्तवमे देखा दऽ रहल छै? देखू, सबसँ पहिले की है कि कोनो पार्टीके महाधिवेशन होइ छै, कोनो विचार सभापति चाहे केकरो द्वारा लायल जाइ छै, तऽ ओहिमे छलफल होइ छै। केहन राणा शासन, लेकिन ओहिमे छलफले ने कलकै। एगो प्रस्तुत कलकै, ओहूमे दू आदमी प्रस्तुत कलकै दू रङ्गके। एगो कहै छै संहिताके बलगर बनाबेके चाही, एगो कहै छै संहिताके खारिज करैके चाही। तऽ संहिता खारिज करैके लेल भी व्यवस्था है। अभीके सरकारके ओतेक क्षमता नहि कि संहिताके खारिज कऽ देतै, कैलाकि ओ कानून, ओ संविधान, यदि हम संविधानेके न मानै छै कहतै तऽ कोइ बाते नहि, कैलाकि संविधान विपरीत जाके एहिसँ पहिले जौन सरकार बनलै, के पी शर्मा ओलीके विस्थापित करे, ओ संविधानके विपरीत बनलै। ओ विपरीत करतै तऽ कोइ बाते नहि है न। तऽ की है कि संविधानके टेकके ई संघीयता, आओर आइके दिनमे की है कि संघीयता कैला अलै? काठमाण्डूमे रहैवलाके कहियो आवश्यकता नहि रहै संघीयताके। मधेशमे रहैवला मधेसी, आदिवासी, जनजाति, महिला, मुस्लिम, दलित, विभिन्न पिछड़ल क्षेत्र सबके केन्द्रसँ विकास गाँव तक न पहुँचलै। अहाँ देखबै, 2064 सालमे पूर्ण रूपसँ ई कार्यान्वयनमे अलै संघीयता। अहाँ अभी गाँव गाँवमे जाइत होबै, पहिले भी गेल होबै, आइ पिच सड़क बनल है, ढलान बनल है, मन्दिर बनल है, इसकुल बनल है, तऽ फेर अहाँ कहबै कि बड़का बड़का योजना न भेलै। तऽ की होइ छै, पहिले अहाँके छोट छोट आवश्यकता पूर्ति कयल जाइ छै। हमसब तऽ रफुए करैमे रह गेली अभी तक। अभी तक केन्द्रसँ एगो छोट गली न बनल रहलैए, कोनो इसकुल न बनल रहलैए, तऽ ओ सब हमसब बनाबैमे लगली। अब निमन योजनामे कहबै तऽ यहाँ मधेश विश्वविद्यालय, कृषि विश्वविद्यालय, स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान बनल है। ई सब बनैके क्रममे है। और संघीयता पूर्ण अधिकार हम सबके संविधानमे देल अधिकार भी हम सबके न देले है ने। तऽ अधिकार पहिले देउ, अधिकार देलाके बाद काम न करे सकबै तब न कहतै। अहाँ अपङ्गु अधूरो संविधान, ई कथी कहै छै, संघीयता देके, प्रदेश देके अधिकारे न देले छै, आओर कहै छै कि परफॉर्मेंस करे लागी, तऽ हाथमे हथकड़ी लगाके कहतै कि लड़े लागी, तऽ सकतै? अगर अपने सब अखन विरोधो कऽ रहल छी बजटके लऽ कऽ, तऽ यदि सत्तारूढ़ अगर चाहे तऽ हुनका सबके अखन बहुमतसँ अगर पास करा लेथिन, तऽ अपने सबके शायद बजने नहि बजने हमरा बुझाइ नहि फर्क पड़ऽके चाही। देखू, सबसे पहिले तऽ की है कि यदि कांग्रेस, एमाले आओर माओवादी, नेकपा आइके दिनमे यदि वास्तवमे संघीयता चाहै छै, तऽ आइ जतेक पत्रकार सम्मेलनमे हमसब कह देली, हुनकासँ व्यक्तिगतो बातमे हमसब कहै छी, ई बजट कार्यान्वयनमे समस्या अतै। तऽ यदि जबरदस्ती ओसब पास करैके प्रयास करतै, तऽ हमसब तऽ रोकैके प्रयास करबै। लेकिन बहुमत है, डेमोक्रेसीमे बहुमत से पास कर सकै छै। तऽ बिहान यदि संघीयता पर कोइ आचलन अतै, तऽ ओकर जिम्मेवारी कांग्रेस, एमाले आओर नेकपाके लेबेके पड़तै। कार्यक्रमके अन्तमे अपने की कहऽ चाहबै, की सुझाव देबऽ चाहि रहल छी? कार्यक्रमके अन्तमे तऽ हम की कहे चाहब कि अभी संघीयता आवश्यकता है। हमनी सबके जतेक अधिकार देल गेल है, ओहि हिसाबसँ अभी भी संविधानमे जतेक व्यवस्था है, ओ अधिकार सब न मिलल है। हमसब ओहिके लेल लड़बै, अगाडि बढ़बै। आओर संघीयता ओहने न आयल है, ताहिके लेल कोनो कह देलकै संघीयता समाप्त हो जेतै। एहि देशमे यदि संघीयता पर खतरा अतै, तऽ बहुते मधेश शहीद बनेके लेल तैयार है, ओहिमे ढुक कर रहू। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब अपनेके। अखन एक तरफ जे अखनके जे अवस्था अइ, अस्थिरके जे अवस्था देखल जा रहल अइ मध्य प्रदेश सरकारमे, ई 6 महीना नहि होइत अछि, सरकार जे छै से बदलि जाइ छै। ओहिके लऽ कऽ एकटा अलग जे छै से प्रभाव एकटा पड़ि रहल छै मध्य प्रदेशके विकासमे होइ आओर आरो आयोजनामे होइ। अखन खास कऽ कऽ जे बजट आयल छै, ओहिके लऽ कऽ प्रतिपक्षी दल सब जे छथिन, हुनका सबके असन्तुष्ट छथिन ई बजटके प्रति। तऽ आब देखू आगामी दिनमे की होइत अछि। लेकिन जे भी होइ, कम्तीमे मध्य प्रदेशके जनताके लेल कम्तीमे हक ई हित होइ, किएक तऽ जनता एकटा आशमे आओर विश्वासमे जी रहल छथिन। एखन विदा लेब, नमस्कार।